गुड भोर। तऽ केहन छी यौ मिथिला वाला सब? बड़ दिन के बाद ब्लॉग बना रहल छी। ओना अहाँ हमर शॉर्ट्स देख कऽ एते तऽ समझ गेल हेबै कि ब्लॉग रिगार्डिंग की चीज के रिगार्डिंग छै। तऽ चलू अहाँ सबके मस्त दार्जिलिंग के टूर कराबै छी। बेसिकली ई टूर हमर सबके दार्जिलिंग के नहि होबऽ के छलै, ई होबऽ के छलै हमर सबके काठमांडू, काठमांडू पशुपतिनाथ हिलेसी वगैरह के ट्रिप छलै। लेकिन महादेव के वजाहत नहि छलनि, शायद एहि लेल नहि जा पा रहल छी, कियाकि अखन भऽ गेल छै ओतऽ पर किछु राइट्स भऽ गेल छै, दंगा फसाद भऽ रहल छै, बहुत चीज सीन छै। और सडनली राति में प्लान बनल अछि कि निकलब अहाँके दार्जिलिंग। सडनली राति में प्लान बनल तऽ बस निकलि रहल छी दार्जिलिंग के लेल। हमर बैग पैक सब रेडी भऽ गेल अछि। 3 दिन से हमर गृह मंत्री एकदम पूरा रेडी कऽ रहल छलखिन, पूरा बैग पैक सब रेडी केलखिन हँ 3 दिन पहले से। एम्हर आबि गेल छै रेडू सब, नमन सब, और हमर बैग पैको एकदम पूरा फुल रेडी अछि। ई अहाँके हमर बैग पैक के छै, बैग के लुक लागि रहल छै पूरा। बहुत सारा चेंजिंग एहिमे भेलै तऽ होप सो मजेदार और सेफ जर्नी रहबाक चाही। चलू फेर निकल जाय दार्जिलिंग। तऽ फाइनली आब हमर सबके पलटन निकलि रहल अछि। देखियौ हमर गाड़ी आइ मधुरवा बेटी। चलो फिर निकल जाए। तो हम सब फारबिसगंज पहुंच गेलहुँ हँ। ठीक है, लगभग फारबिसगंज के आसपास छी। मधुबनी से 150 किलोमीटर गाड़ी चलि चुकल अछि, लगभग 150 किलोमीटर हेतै। देखिए 147.7, ठीक छै। ई देखियौ ट्रिप 2, ट्रिप 1 नहि, ट्रिप 2 में 147.7, 150 किलोमीटर में गाड़ी चलि गेल अछि। और ये 150 किलोमीटर के एक्सपीरियंस बताउ तऽ एतेक वर्स्ट एक्सपीरियंस छलै, कियाकि पूरा रास्ता खोदल छै। देखियौ पूरा रास्ता बस एनाही छै सेम, पूरा रास्ता अहू से ज्यादा गड्ढा। तऽ वीडियो के माध्यम से नितिन गडकरी जी के एकटा संदेश देबऽ चाहब, ठीक छै, कि साहब या तऽ ईस्ट वेस्ट कॉरिडोर एक बेर बिना ककरो बतेने निरीक्षण कऽ लिअ, बहुत घटिया सिचुएशन अछि, या फिर इस्तीफा दऽ दियौ, अहूँ अहूँ रहऽ लायक छी नहि। देखियौ एतऽ पर सब आदमी एतऽ पर स्टे गेलहुँ हँ, चाय ताय कनि 10 मिनट के ब्रेक लेब, कैलाकि ब्रेक नहि लेबै तऽ फेर दिक्कत छै। कंटिन्यू बैसल बैसल मेन साथ में बौओ अछि, कनियो छथिन, तऽ गृह मंत्री सबके दिक्कत कनि है बुझेतनि, एहि लेल एतऽ पर कनि 10 मिनट के ब्रेक लेलहुँ हँ। दुर्गा कहाँ घूमने आई है? आ दुर्गा कहाँ घूम रही है? कहाँ आ गई है? दू पानि पीबऽ में व्यस्त छै। एम्हर नमन सब, एम्हर आलोक सब चाय के ऑर्डर दऽ रहल छै। इधर तो देखो कहाँ घूम रही है, एक बार बता दो सबको कहाँ घूम रही है। देखो ना बाबा है यहाँ पे, बाबा पूछ रहे हैं कि कहाँ है दुर्गा। यहाँ है बाबा, इसमें है बाबा, फोन में है बाबा, पूछ रहे कहाँ है दुर्गा, बोल दो बाबा को कहाँ है दुर्गा। पहाड़ पर आ कुर्सी पे बैठे हुए हैं। दुर्गा नील पेंट लगाई है हाथ में, दिखा दो तो नील पेंट कैसा लगा है। आ मेहंदी कहाँ लगाई है दुर्गा का? मेहंदी दिखा दो तो। कंटिन्यू बाइक, लेकिन इशू नहीं कतौ केलक, एकदम मस्त बाइक से एलहुँ, कतौ कोनो इशू नहीं भेल, एकदम मस्त एलहुँ हँ। लेकिन रोड अगर बढ़िया रहती तऽ हमरा लागैए 200-250 किलोमीटर, 200 कम से कम खींच देने रहती रोड अगर बढ़िया रहती। तऽ रोड बहुत खराब छै, या तऽ ईस्ट वेस्ट कॉरिडोर बनवा दियौ, नहीं तऽ कहिए देलहुँ इस्तीफा अहूँ दऽ दियौ, अहूँ रहऽ लायक छी नहि। चलू फिर तब एतऽ कनि चाय ताय पियल जेतै, ओकर बाद फेर ओतऽ से निकलल जेतै। बिहार के रोड के तऽ वाट लागल छलै, लेकिन जे बात छै बंगाल में प्रवेश करिते रोड वगैरह बहुत बढ़िया मिलल। तऽ पता नहि हमरा लागि रहल अछि बस बिहार के लेल अकाल पड़ि गेल छै फंड के, बाद बाकी नितिन गडकरी जी के इम्हर खूब पाय आबि रहल छै। राखी भाई कते दिन के बाद बीजेपी एलै है सरकार में, ठीक छै, दीदी हटलखिन आ तब पहुँचलहुँ हम अहाँके। और देखियौ कते खूबसूरत व्यू अछि अहाँके काली मैया के, देख रहल छी कतेक सुंदर आ कतेक पैघ। I love कोन चीज छै लिखल, I don't know ये क्या लिखा हुआ है। काली मैया खा रहे थे ना। ये क्या लिखा हुआ है? बंगाली बंगाली लिखने में पढ़ने नहीं आता है, ठीक है। बांग्ला समझै छथिन गृह मंत्री, लेकिन पढ़ऽ नहि आबै छै। देखियौ कतेक सुन्दर छथिन पूरा भव्य रूप में। तऽ एते इंतजार कऽ रहल छी आलोक सबके लेल, आलोक सब एते ओकर बाद फेरो साथ में निकलबै। गाना गायके दुर्बा आ दुर्बा आबै चलू, चलै चलू मंदिर में, चलै चलू काली मैया ठाढ़ हेथिन ना। दुर्बा गाना बहुत ही अच्छा गाबै छै। चलू फिर आलोक सबके वेट करै छी, आलोक सब एते ओकर बाद निकलबै। तऽ फाइनली हम सब पहुँच गेलहुँ हँ सिलीगुड़ी और ई हमर सबके आइ के आशियाना अछि। दूटा रूम लेलहुँ हँ, एकटा रूम में हम, दुर्बा और गृहमंत्री रहथिन। दुर्बा एतऽ पर छै। दुर्बा कैसा लग रहा है आके यहाँ पे, एक बार बता दो कैसा लग रहा है? बहुत अच्छा लगा। कुछ तो बोल दो। मुंह घुमा लेलखिन। तऽ ई हमर सबके रूम अछि आ आलोक के जिद पर एकटा एसी के रूम, कैलाकि हम सब कंटिन्यू एसी में रह के आदत अछि, एहि लेल एसी रूम आर एकटा नॉन एसी ठीक छै, कैलाकि दूटा एसी छलै नहि, एहि लेल एकटा नॉन एसी लेबऽ पड़ल, मजबूरी छै। ठीक छै, तऽ ई हमर सबके रूम अछि, ई आइ के आशियाना अछि। और सच कहि रहल छी कि नितिन गडकरी जी के सोचबाक चाही, बहुत घटिया रोड छै। और ई एकटा रूम अछि जस्ट एहि के बगल में, मतलब ई रूम हमर सबके अछि, ई जस्ट ओहि के बगल में एकटा रूम छै जाहिमे एखन सूरज बाबू सुतल छथिन। ओहो फ्लाइंग किस दे रहा है। हाँ सर। एकटा रूम ई छै, दू रूम छै। तऽ ओवरऑल मतलब सस्ता सुविस्ता सुन्दर टिकाउ रूम मिल गेल अछि, ठीक ठाक लोकेशन मिल गेल अछि कि जतऽ रहि सकै छी, कोई ओहन दिक्कत नहि अछि। ठीक छै, और सबसे पैघ चीज कि 300 किलोमीटर के टोटल राइड छलै के। ओवरऑल ई जे 300 किलोमीटर के राइड जे छलै ओहिमे thank two मतलब सब आदमी के, लेकिन ओहू में सबसे स्पेशल thank हम देबऽ चाहब दुर्गा बेटी के। अरे सूरज बंद करो एक सेकंड, सूरज बंद करो एक सेकंड। दुर्गा बेटी के स्पेशल thank, हालांकि दुर्गा बेटी 300 किलोमीटर कंटिन्यू गाड़ी पे बैस के एली है, मतलब अहाँ सोचि नहि सकै छी 300 किलोमीटर एकटा बच्चा बैस के आबि गेलै गाड़ी पर, ओहो 2.5 साल के अछि हमर दुर्गा बेटी अखन। ठीक छै, दिसंबर में 3 साल भऽ जेतै। 2.5 साल के बच्ची पूरा राइड के मजा लेलकै। और कतौ ई भी नहीं कि तंग केलक, दिक्कत देलक, नहीं उतरना है, जाना है, ये करना है, वो करना है, ये खाना है, वो पीना, कुछ नहीं। मतलब जेना नॉर्मल हम सब, मतलब जेना नॉर्मल ट्रैवल करै छियै, बस ओनाही नॉर्मल ट्रैवल कंटिन्यू कऽ के एलियै। तऽ नो डाउट बहुत अच्छा अखन तक के जर्नी रहल अछि। महादेव करथिन आगे के भी जर्नी बहुत बढ़िया रहत, कोई दिक्कत परेशानी नहीं हो वाला अछि। बस ठीक ठाक हमर सबके ई ट्रिप बीत जाए। नेक्स्ट टाइम से फिर और अलग अलग जगह पर अलग अलग ट्रिप कयल जेतै। अखन तऽ फिलहाल दार्जिलिंग के टूर अछि। ठीक छै, तऽ अहाँ सब बनल रहू ब्लॉग में कंटिन्यू, और होप सो अहाँ सबके बढ़िया बढ़िया जगह एक्सप्लोर करायब, बढ़िया बढ़िया जगह अहाँ सबके दिखायब दार्जिलिंग के। हमर सबके पॉइंट अछि दार्जिलिंग, तऽ अब एतऽ से 50-60 किलोमीटर के आसपास हेतै, लेकिन हम सोचलहुँ कि अब अखन राति के सफर सही नहि रहतै तऽ एते रुकि जायमे बेहतरी छै। तऽ बस हम सब आइ एते रुकल छी, आशाना दिखाई देलहुँ। दुर्गा बेटी हमर सबके thank कि भाई एते दूर चुपचाप आराम से बैस के एलखिन हँ। तऽ ज्यादा नहि, आइ के ब्लॉग के एते पे समाप्त करै छी। गुड राइट, महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।